नमस्कार, हम श्याम सुन्दर शशि आइ फेर एगोट वीडियोके सङ्ग यूट्यूबपर आबि गेल छी। आग्रह करब जे ई यूट्यूबपर हमर पहिल प्रयास अछि, केहन लगैए, की सुधारके अपेक्षा छै आ की कयल जा सकैए, कृपया अपने सब राय सलाह सुझाव देब आ सब्सक्राइब, लाइक आ कमेंट सेहो करब। अखन विजयादशमी चलि रहल छै। गाम गाम दुर्गा प्रतिमा बना कऽ पूजा पाठ भऽ रहल छै, शक्तिपीठ सबके सिंगारल पटारल गेल छै आ एहि बीच महिला लोकनि झिझिया सेहो खेल रहल छथि। अपने सबके हम एकटा छोटका क्लिप झिझिया के देखायब। देखलिए ई मठियानी के आ बौआ सब दोकाने दोकाने जाकऽ झिझिया के प्रदर्शन कऽ कऽ आ दू चारि पाइ मङ्गै छलखिन हेँ। मुदा अहाँ जखन नया आधुनिक आ नमहर लोकसभके झिझिया देखै छी, तात्पर्य जे पेशेवर झिझिया देखै छी, तऽ ओहिमे ई स्वाद जे बौआ सबके झिझियामे देखलियै से नहि भेटत। कारण की छै जे अखन आधुनिकता जे मौलिक झिझियाके ओझेलमे पाबि रहल छै। अपनेके कही जे जखन दशमी शुरू होइ छलैए तऽ कनेक मोन पारियौ गामक ओ दलान जाहिठाम महिला सभक एकटा समूह चारू कातसँ घेरा बान्हि कऽ बैसल आ ठाढ़ भेल, ओहि घेराके भीतरमे जे झिझिया गौनिहार सभक एकटा समूह आ ताहिके भीतरमे अन्तरिम बिचला जे घेरा छै ताहिमे माथपर झिझिया बोकने एक गोट दू गोट महिला अपन माथ हर वक्त घुमबैत, कारण कि जे मान्यता रहै यदि डाइन जोगिन ओ जे घैलाके जे भूर छै ओ गनि लेतै तऽ तत्काले जे बोकने छथिन, जे अपना माथपर झिझिया रखने छथिन, हुनकर मृत्यु भऽ जेतै। तैँ ओ हर वक्त घुमा रहल छलै। अखन अपने देखबै, देखियौ जे ई नृत्य भऽ रहल छै। एहिठाम महिला सब अपन माथ हिला रहल छथिन। नहि, नृत्य भऽ रहल छै, नया तरीकाके नृत्य। ओ मौलिक जे लोक अपन थपड़ी बजा कऽ नृत्य करै छलखिन हँ से आब नहि। असलमे झिझिया जे छै से तान्त्रिक विधि अनुसार कयल जाइ छै आ जखन झिझिया बनै छै तऽ एकरा मन्त्राओल जाइ छै जे महिला अपन माथपर झिझिया रखथिन, हुनकर केशके मन्त्राओल जाइ छनि आ तकरा बाद जे ब्रह्म बाबाके थान लऽसँ ओ शुरू होइ छै आ क्रमशः गामके लोकके घरे घरे जाकऽ खेलल जाइए। हम धीरेन्द्र प्रेमर्षिसँ बात केने छलियै जे पहिलुका झिझिया अखनका झिझियामे की फर्क देखै छियै? झिझिया नाच तऽ अवश्य छै, किया तऽ नाचल जाइ छै आओर एकर पृष्ठभूमिमे गीत सेहो छै, भगवतीके आराधना छै तऽ गीत सेहो छै। आओर जैँ कि ई आनुष्ठानिक क्रियाकलापसँ कयल जाइ छै, पहिने झिझरी खेलायवाली सब परम्परागत रूपमे डिहबार थान जाइ छलखिन हेँ, ओहिठाम धामी एकटा निश्चित पूजा पाठके बाद हुनका सबके देहके बन्है छलखिन हेँ मन्त्रसँ, जूड़ाके बान्हल जाइ छलै, झिझियाके बान्हल जाइ छलै। किया तऽ अखनो ई छै जे झिझिया नचैत काल जँ माथसँ ओ झिझिया खसि कऽ जँ फूटि गेल तऽ बहुत भारी अनिष्ट होइ छै। एहि तरहक विश्वास सब सृजना कयल गेलैए जेकि अनुष्ठानिक क्रियाकलाप छै, एहिमे तंत्रमयता छैहे आओर रस्तोमे नचिते चलऽके प्रावधान छलैए पहिने, तऽ ताहि दुआरे एकरा हम कहि सकै छी जे ई नृत्यमय अनुष्ठान छियै। हमसभ आशा करी जे एतेक अन्तर्राष्ट्रीय मान्यता प्राप्त अन्तर्राष्ट्रीय रूपमे खूब सराहल गेल झिझिया नृत्यके फेरसँ मौलिक स्वरूपमे लाबि सकी आ झिझिया नृत्यके आओर बेसी लोकप्रिय बना सकी, सएह अपेक्षाक सङ्ग विदा चाहब। नमस्कार आ अपने सबसँ आग्रह करब जे ई यूट्यूब चैनल जरूर देखी, सब्सक्राइब करी आ शेयर फॉरवर्ड।